काटै छलियै छोपै छलियै उभै छियै धान आय हाय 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 अरे काटै छलियै छोपै छलियै उभै छियै धान आ मन मने विचारै छलियै मने मने विचारै छलियै जेबै जनकपुर धाम बोल भैया रामे राम रामे राम सीता राम सीता माई अभिराज जनकपुर धाम में रामे राम सीता राम सीता मैया विराज जनकपुर धाम में राम जी के इच्छा से धान कटा गेल आब खाली उबि रहल छी सबटा बोझा के इकट्ठा कऽ देबै खरियानी में तऽ ठीक रहतै ओतऽ झाड़े में ठीक लागत हाँ लोक सब गाँव घर के कहत कि हौ भाई बुढ़ारी भेला अब बैठ के खेबा से नहीं हेतऽ हमहूँ तेहने जवाब देलियै हौ भाई जब तक शरीर में प्राण रहतै ना तब तक बैस के तऽ नहिए खेबै बैस के नहिए खेबै किएकि चाहै छी जब तक शरीर में प्राण यऽ बेटा पुतोहके कोनो तरहके दुख दुख तकलीफ नहि हेतै हाँ दुख तकलीफ नहि हेतै बाप रे बाप पूरा बोझा उभैत उभैत मन हकहका गेल मन हकहका गेल हाँ कनि आराम कऽ लै छी हाँ, आब जाइ छी घर पर कनि घर पर जाइ छी कनि नाश्ता पानी कऽ लेब आ तकर बाद अपन किछु आगे कोनो काम करब थाकि जाइ छी थाकि जाइ छी देखियौ माल जालके कनि देख लै छियै हँ माल जाल खेलकै कि नहि खेलकै से होइ छै बुझक जनैते हम एक भोरे एहिमे दऽ देलियै तनैते देले रहि गेलै देले रहि गेलै एकरा कनि हटेबो नहि केलकै आइ हटा दैतै हमर पुतहु आबिके से नहि बेटा नहि रहै काजपर पुतहु तऽ घरपर रहै कनि देखतै आबिके हटा दैतै आ से देखक भैंसियोके सानी नहि लगेलकै ओनाहिते लागले रहि गेल पानिए हइ खाली पानिए हइ देखा की करियै केम्हर केम्हर करियै एम्हर खेती करै छी एने माल जाल छूटि जाइए माल जालके करै छी तऽ खेती पथारी छूटि जाइए आब कनि जाइ छी नाश्ता कहिए आबै छी पहिले नाश्ता कहिए आबै छी सैया जी सैया जी सैया जी दिलबा मांगे ले गमछा बिछाई के सैया जी दिलबा मांगे ले गमछा बिछाई के हाँ नाच कऽ लिअ कऽ लिअ इएह सब केला से दिन गुजर कटत अहाँके इएह सब केला से दिन गुजर कटत आँय एहि मोबाइल देखला से पेट भरि जायत अहाँके हिनका की दिक्कत छनि हमरा से से कहथिन पहिले और उनटले हमरे से पूछे कि की दिक्कत है आइए एको रति चिंता फिकर है आँय आइ देखू तऽ हम बूढ़ भऽ कऽ खेती पथारी देखै छी आँय धान के जे काल्हि खुना काटने छलै ओकरे बोझा बान्हि बान्हि के सबटा खरियानी में जमा केलहुँ आ तब कहै छी हिनका कथी दिक्कत है हमरा एको बेर कथी के भेल चिंता फिकिर रहतै ई धान बान्हथिन या धान झाड़थिन ओइसे हमरा की लेना देना है से कहथिन हमरा हाँ यहाँ के तऽ कोनो लेना देना नहीं है अरे नहीं खेती पथारी जाइ छी कम से कम मालो जाल के तऽ देखबै ने ये ओकर सानी पानी लगलै कि नहीं आँय, हाय, गोबर करथिन हम कथी के खेती पथारी देखबै हम कथी के माल जाल देखबै आँय केकरो गाय नौरी छियै केकरो नौकर नहि छियै समझलखिन ना बियाह कऽ के आयल छियै कोनो उड़हर के नहि आयल छियै जे हिनका कऽ के देबन हम आगू में बुझक एगो बात कहै नहि छियै चारि गो बात हमरा सुना दै आँय, एना जे हमरा बात कहै छी से कथीके साथी आँय ये एते हम केकरा लए करै छी आँय दोसर तेसर यऽ से हम तकरा लए करै छी एगो बेटा पुतहु यऽ ओकरे लए ने हम अरैज अरैजके एते राखै छी घरमे आँय आइ खेतियो पथारी करै छी केकरा लए अहेँ लए नहि करै छी से कोनो तरहके के नहि दिक्कत बेटा नहि पुतहु होइए नहि करे है दुनिया संसार में बेटा जन्माबै है त के नहि बेटा के करे के नहि पुतहु के करे ई जे उलहन पड़तर जाइ छथिन मौगी नाही हर त ई कोन तरीका छनि हिनकर बजै के देखू हम उलहन पर तक नहि कोनो दै छी हमरा कुछो नहि चाही हमरा खाय लए दिअ हमरा जाइके यऽ गेदा धान गेदा झाड़ैके यऽ। कत्ता से खाना दिए खाना बनेलिए दुनू प्राणी खैलिए सबटा खाना खत्म भ गेलै आब खाना नहि छै हमर राजा जी खा के गेलखिन काम पर आ हमहूँ खा के टनाटन छी बुझ ताहिके बदला हमरा खाना नहि देबै अहाँ कत्ता से कत्ता से खाना दियन हिनका से कहथिन हम विचार यऽ कि नहि? आँय आँय ये अपना दुनू सेबो लए बनेलहुँ आ खाइयो लेलहुँ आ सधा देलियै। तऽ? आँय आ तऽ ये अहाँ ई नहि बुझलियै कि हमर ससुरो या ओकरो लए खाना बना दै छी। ओ हम जे एते चिंता करे लगबै तऽ भऽ गेलै। हम दुनियादारी के टेंशन नहि करै छियै, हम अपन अपन राजा जी के टेंशन करै छियै, बुझलखिन ना? हमरा नहि जरूरी छल ई खलखिन कतऽ, मरलखिन कतऽ, जरलखिन कतऽ, बज्जर खसलन, हमरा कोनो माने मतलब नहीं हिनका से बात खत्म। कोनो माने मतलब नहीं, हमरा कोनो माने मतलब नहीं है। बुढ़बा कतऽ मरलै नहि की भेलै नहि भेलै, कतऽ ओहिसँ उसरन कोनो भऽ जाए, कतऽ बज्जर हरहरी खसै, हमरा नहि माने मतलब है, बुझलखिन ना? ठीक है, अहाँके कोनो माने मतलब नहीं है। नहि। रहू अपना। तऽ रहब नहि। अपने रहू आ रहब नहीं। केकरो बाप के घर लगायल है जे हमरा कोई कहता नहीं रहेला? हाँ हाँ, अहाँके घर वाला बनेने है ना ई घर दुआरि। आय ये जब तक शरीर में प्राण रहते ना तब तक हम कोनो चीज के आँच नहीं आबे देबै ककरो। हमरा चाहे अहाँ भूखले मारि दिया सब बस है, लेकिन अहाँ सबके कोनो तरह के आँच नहीं आबे। अच्छा तो ई बात है, भूखले मार देबे तो मर जाती ना जाके कोनो पोखरी में डूब के। ठीक है। हमरा किए सुनाबै कोई छथिन? बात नहीं, बेटा आबे तऽ बेटा के हम सबटा बात कहब। बेटा के कहै कान छी। भर देथिन आ बेटा के कान भरथिन तऽ मार खिलबैथिन बेटा से। आ हमरा जे एकर बेटा कुछ कलकै तऽ ई बुढ़ौरा के हम टांग हाथ तोड़ के बैसा देबै। हम हमही छियै। हे भगवान, की सोच के बेटा के बियाह केलहुँ कि पुतहु आयत घर में सुख देत, कतौ से दुख छलै आब तऽ एक लोटा पानि देत पियै लए, आ से देखा केहन बात बजैया। पढ़ि के के पूछे एकर, खाइयो तक लए नहि देलक। हमरा से मुंह लगावेला केहन फटकार के भगलिए त गेले दूर दूर आइले। आय जहिया जे हमर घर वाला के कोनो शिकायत जे कलकै न तहिया घेटी पकड़ के मरोड़ देबै। जाइ छियै बाजार, जे सब जरूरी के सामान सब छै जे कहै छै अपने लेने एबै से लाबै नहि छै, लऽ आबै छी। हँ चुनेलाल काका, की भेलन? किया कानै छथिन? गेदाइ गेदाइ, ई बुढ़वा के की भऽ गेलै? काका। कनिया। कहलियन कि किया कानै छथिन? केना नहि कानू, केना नहि कानू? कहै नहि सात गो बेटा राम के एको गो नहि काज। आ देखियौ दर दुनिया में एगो बेटा एगो पुतहु यऽ, आ ओकरा लेल हम एते सोचै छी से कहै लए तक नहि देलक। एहि तरहके बात कहलक हमरा, केहन केहन बात कहलक। कनिया की बताउ अपना घरके घटी कुघटी। अरे कक्का, हिनका तऽ अखन बुढ़ारीमे आराम करथिन, और जे बेटा पुतौह ला एते करै छथिन, दिन राति खेती पथारीमे लागल रहै छथिन, से बेटा पुतौह हिनका एते दशा करै छनि। अरे हुनका सबके शरम होबक चाही कि बुढ़ारीमे इनका आराम चाही। बेटा केहन छै, अरे पुतौह तऽ छोड़ू, बेटा केहन बेशरम छै जे बापके बुढ़ारीमे बैसा कऽ खियेतै, आ से इनके कमाइ पर इनके हर चीज पर हुनका सबके लोभ लालच छै। छी, केहन बेशरम बेटा छै। अरे कक्का, की कहै छी कनिया, मन तऽ होइया एक कि कोनो पोखरि जाकर में जाकर डूब के मरि जाओ, जहर माउर खा ली, चाचा, केहन लेकिन बात करे तऽ करी की? एहन बात नहीं करती। अगर कोई कोई समस्या छै तऽ ओकर समाधान भी छै। नहीं चलू, कनिया, हम हुनका एहि समझाबै छी। बेटा के हम कोन दुख दुख दिए? बेटा के तऽ कोनो दुख नहि। बेटा अपन रहैया बेचारा काम काज में लागल रहैया, साँझ के आबैया, खाय पियैया, बेचारा अपने थाकल मारल तऽ रहै कोइ। हुनका जे इनका जे पुतौह दुख दै छनि तऽ से अपन बेटा से किया नहि कहै छथिन? केना कहिए, केना कहिए? अरे वएह ओ के अपने तऽ तऽ थाकल मारल रहै कन, साँझ के आबै है काम काज से, अपन पड़ि रहै कन, एको बेर तऽ हमरा ओकरा जल्दी से मुलाकातो नहि। अरे वएह के तऽ फायदा ई औरत उठा रहल हन हन। अरे हिनका पुतौह मान लिअ, पुतौह तऽ छोड़ू, बेटा के जे हिनका दुख दऽ रहल हन, बात कहथिन तहन ओ अपन घरवाली के समझेतै। आ ई एना जे कऽ रहलखिन हन, अरे चाचा नहि होइ हन तऽ हम तऽ कहै छियनि बेच देथिन जते जमीन जथा छनि सबके बेच देथिन आ आराम से बुढ़ारी में बैस के खेथिन। जहने जमीन बेचथिन ने तहन देखथिन ओ केना ने आगे पीछे करै छनि, आ मौगियो के ठिकाना लगतै। नहीं कनिया, तेहन मौगी नटिन यऽ, हर हमेशा मोबाइलमे लागल रहै, कोनो बात बाजी तऽ 4 टा बात हमरा सुना दैया, बेसी बाजू तऽ मारे ला दौड़ैया। कहता है गे दाइ, हिनका मारे ला दौड़ै हन? की कहै छी? तऽ पहिल बार हम सुनि रहलियै हन, कियाकि आजके दुनियामे तऽ देखै छियै ससुरे सास से पुतहु डराइ छै, लेकिन आइ हम पहिल बार देख रहलियै हन कि एक ससुर जे छै अपन पुतहु से डरा कऽ और एतऽ कातमे आके बैसल छथिन। कक्का, ई चिंता नहि करथिन और चलथिन, हम कहै छियै, हम ओकरा कहै झगड़ा छियै। करत अहाँके। अरे समझेबै ने, चलू ने, चलू, हम समझाबै छियै। कहू तऽ। झगड़ा झाटी करत कनिया, फिर अहाँके कोनो एहने बात एहने कहि औरत जायत। एहने एहने पुतहु जे छै करै छै एगो, लेकिन सब पुतहु के बदनाम होइत पड़ै छै। कहाँ के पढ़लहुँ ने? ये जा छियै पानी ला, पानिये लाबे ना गेल छलियै। कतऽ गेल छलियै? बाबू- अहाँ तऽ तुरंते में हड़बड़ा जाइ छी यौ। तऽ हड़बड़े फँसि जेतै गालामे तब पीबै। किया गल्ला में फंसतै यौ? आस्ते आस्ते खेबै तऽ किया गल्ला में फंसतै? बाबूजीके नहि देखै छियै? यौ, की कहै छी? हँ। बाबूजी के एको रति चाय के नहि रहै खाना पीना खाय के। हम गेल छलियै बथानी पर से बजा के लेलियै है। आ ओहो से की कहै, हम नहि खायब कनिया, हमरा भूख नहि लागल है, से कहै छलखिन हँ। तभियो हम बाबूजी के जबरदस्ती खिया दै छियै, एहि दुआरे कि पुतहु दर दुनिया में एकेटा है आ एगो बेटा है, तऽ केना नहि सेवा पानी करबै? आ हम नहि करबै तऽ के करतै? आयो झुनालाल बौआ, अहाँके कनिया तऽ अहाँके बाबूजी के तते सेवा करैया जे सौंसे गाँव में सबके मालूम छै। अहाँके घिउए में डुबा के अहाँके बाबूजी के रखैया अहाँके कनिया, है ना कनिया? गे दाइ, गे दाइ, आब की करियै? हमर घरवला के सबटा बात कहि देतै ई बुढ़बा तऽ हम हमरा घरवला मरबो करतै। की बाजै छै भौजी ई बात की सब? बाजै छियै? अहाँके पता यऽ? हमरा तऽ किछु नहि पता यऽ। अहाँके बाबूजी जे छथिन हमरा दोकान लग बैस कऽ तते कानै छलखिन हन जे लागै छै कि जे जेना बेटा पुतहु नहि छै, हुनका कोइ जे नहि रहै छै, तेना कानै छलखिन हन। हम पूछै छै बाबूजी से तऽ हमरा लग कोनो बात नहि बाजै छै। अरे अहाँके किया बतायत? कियाकि अहाँके बतायत तऽ अहाँके कनिया जे छै, जहिना बाबूजी के अहाँके मारि पीट के खाय लए नहि दैया, तहिना अरे अहाँके तोरी छिपा के। छीन लेत आगू से। खाय तै लए नहि दै छै बाबूजी के? खाय लए जे दी तऽ अहाँके कनिया बेचारा, देख लियौ दशा जे छनि हिनकर। यो झूनालाल, कहै छै जै आंगन में एगो बूढ़ नहि रहै छै, एकटा बच्चा नहि रहै छै, ओ आंगन आंगन होइ छै यौ? आंगन तऽ साफ सुन बुझेतै। तहन बुझि लियौ, अहाँके पीठ पीछे अहाँके कनिया की की करैया से अहाँके नहि मालूम यऽ। नहि बाबूजी बतबै छै, की नहि हमरा करै ई छियै? कनिया बतबै की छै। करै छियै? हम अपना घर में करै छियै जे करै छियै, केकरो घर दुआर में नहि करे ला जाइ छियै। देखलियै रंग रूप देखायल ई भऽ बात गेलै। किया कहै छै कनिया बाबूजी के? किया नहि दै छै खाय? किया नहि कहबै? किया नहि कहबै? तोरा से बियाह कऽ के आयल छियौ, तोरा से, तोरा साथे उड़हर के नहीं आयल छियौ जोकर ने दर्पण हम करत रहू। हम खाऊ नहि खाऊ, मगर बाबूजी के हवा चाही। तो बना के दही तू, हम नहीं बना कहाँ के देबै। कथी ला छी? ये कनिया। बनबै ला छियै कि बैसै ला छियै? हम खाली सेक के बना के देबै, अपने खाली ठुसबै। सुनैत रहियौ। ये सुतबै। कनिया, अहाँके खाली शरम अपने होइके खेबै। चाही कि 20 बीघा के खेती जे ये बुढ़ारी में करे मिरचैया वाली। अहाँके गिरथान होके बाप बैस रे के जे बाप। खाइ छियै से ककरा पर सुख करै छियै? इएह ससुर पर ना? अपना से पर। कथी? से पर कुछ से नहीं। पर। बाबूजी पहिले केलकै तब ने हम केलियै बाद में। मिरचैया वाली, अहाँ हमरा अंगना में जे पंचायती करे ला एलियै, अहाँ के जे सास ससुर में होइया तऽ हम जाइ छी कई बेर झांकी मारले इएह जाइ ने छी। कहै छै कि आइ के अहाँके तऽ दुनियामे लागि जाइए ककरो नीक छकची। कहियौ तऽ उल्टे बार करै और छै। नीक बात कहि जात लेकिन हम लागैए। तऽ इनका देखलियन कानै छलखिन हन तऽ हम ई कहलियनि बुढ़ौरा के तऽ आदत है कहलू कनिया, नेप चुआवे के। नहि मानत। लोक लंगा के नेप चुआवे जाके ने, लोक के खिया देते थरिया थरिया परस के। ये कनिया। कैला आवे है अंगना में छिछियाइला छुछुआइला? कहै छै आइ मुँह के तो जाबे तऽ दुनियामे पाकी पाकी दागि दू एक बेर। करै छै एकटा पुतोह, लेकिन सब पुतोह के बदनाम होय पड़ै छै, कियाकि सब पुतोह ओहन नहि रहै छै। ताहि सबके चलते कहै अथी छी करैए कि अपने आप के कुछ शर्म करू। अरे ओ बुढ़ापा भेलखिन, हुनकर उम्र आब अवस्था कमजोर भेलै, ई बैस के खेथिन, हिनका सेवा करब तैसे अहाँके नेवा मिलत ना, कि अहाँ हुनका खाय पिए ला नहि दै छियै, ओ जे कलपथिन तऽ अहाँके पड़त। ताहि चलते कहै छी ये कि जे कनिया, केकरा लए करै छियै एते? आय बाप बाप, केकरा लए करै छियै? अरे जे के केकरा लए राखै छियै? दोसर तेसर लए किया बेटा पुतहु लए राखै छियै? हम तऽ कहै छियनि एना जे ई सब नहि समझे हन ना तऽ सबटा के बेच देथिन आ बेच के अपना अकाउंट पर धऽ लेथिन आ बैस के खाइत रहथिन, लेतै ई ताई सब। के ताई, अगर बुढ़बा के हम खाना पीना नहीं देबै तऽ ई मौगी सिखाबे हमर ससुर के बेच देबेला। कुछ करे पड़तै। कहै छै कि अंगुरी घी अगर सीधी अंगुरी से नहीं निकले ना तो अंगुरी के टेढ़ कऽ दिअ। बाबूजी कहलियन कि खाना खैथिन आँय? हमरा अरे नहि गम्मा पुरवाली, अरे अहूँ एक औरत छी, औरत छी तऽ कम से कम अपना घर परिवार के समेट के राखब ताकि अहाँके घर के भभारा नहीं उठे। आ ई पता की है बाजै छियै? अरे अहाँ आब जाइ छै खुशामद करै लए। हाँ। किछु कऽ दे। अरे बुरा बेचो सके, बेच के बेच सबके रोड पर दऽ दे। पता है 4 दिन से खेलखिन हन इनकर भूखे दशा में कहि देख रहल लियौ। छै, हमरा से बात छुपैया। हम तऽ अपने आबै छी थाकल थुकल। हमरा से जे गलती भेल है ओहिके लिए हमरा माफ कऽ दिअ। अरे हमरा से की अहाँ माफी मांगि रहली हन? कि माफी अहाँ इनका से मांगबै? कियाकि दिल अहाँ इनकर दुखेलिए हन। बाबूजी कहलियन कि हमरा से जे गलती भेलन हमरा माफ कऽ देथिन, आब ऐसन गलती नहीं करबै। बाबूजी माफ कर दिया बाबूजी। बाबूजी ठीके कहै कहै छै गलती तऽ आब बच्चे एहन से गलती होइ हम छै। नहीं करबन। और माय बाप के लिए बाल बच्चा कतबो नमहर भऽ जाइ छै तो छोटे रहै छै, ताहि चलते माफ कऽ देथिन। अहाँ तऽ बाप बतेबे नहि करै छलै बाबूजी, पूछैत रहै छलै। मिरचैया वाली, आब अहाँके ऐसन मौका नहीं देब कि अहाँ हमरा कहे ला कोई चीज आयब। हम बाबूजी के आब खाना पीना सबटा चीज करबै। देखियौ औरत कहै छै ने कि करै छै एगो, लेकिन हर औरत पर इल्जाम लागै छै, ताहि चलते एहन नहि करू। अरे कहै छै कि आइ ई वृक्ष लगेलखिन हन तऽ फल के खेतै? इनको ने आशा होइ छै कि वृक्ष लगेलियन तऽ हमहूँ फल खाइ। इनका नहि बुढ़ारीमे सही होइ बात छनि कहै छी। कि हम सुख करी, ताहि चलते कहै छी कि अभियो सुधरि जाउ और सेवा करू। अरे इनके चरण में चारू धाम छै, अहाँ गंगा कमला जाइ से नहि किछु मिलत, और इनकर चरण में जे छै चारू धाम के जते तीर्थ। माय बाप के खुश रखबै ओते खुशी से आओ रहि सकै छी। आ से हमर पुतहु नहि मोजर करैत रहैया। एक रत्ती नहि मानैत रहै छै, कोन इज्जत छै? हम बेटा के तऽ एहि डर से नहि कहै छी कि ककरो बेटा के कहि देबै, बेटा तामस पीतते आबि के कनिया के मारते पीटते। कहलियन ताहिके कि लए आब हम गलती अपन मान लेलियन हँ, अब हमरा अपना गलती पर एहसास है, हम आइ दिन से एहन गलती नहीं करबन, इनका आब कोनो चीज के दुख नहीं देबन। आब माफ कऽ देथिन। हम खाना लगाबै छियनि, ई हाथ पैर धो लेथिन, बुझलखिन? हम खाना लगा दै छी। चलै छियनि बाबूजी। खाना खा लिअ अहाँ। ठीक है, बहुत बहुत धन्यवाद कनिया जे हमरा पुतहु के आबि के अहाँ समझेलहुँ बुझेलहुँ। चलै छी बौआ। ठीक छै। बाबूजी के खाना पीना पर ध्यान दियौ। हाँ, हम तऽ ध्यान दैते रहै छियै, डेली पूछैत रहै छियै। हाँ इहो जे छनि कोई गलती छुपाबथिन नहि, वएह गलती छुपाबै से बहुत बड़ा होइ छै, बुझलखिन? ताहि चलते सही कहै बात। छियनि कि अपन खाथिन पीथिन। आ बौआ बूढ़मे हिनको शौक होइ छनि कि हमहूँ आराम करी। चलै छियनि बाबूजी। ठीक छै, खा ले बुआ, खा ले, खा ले। खा ले नहीं हमें बाबू। अहिया दै है कनिया, खाइ छी। ठीक छै। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख लेलियै हमर पुतोहु केहन छलै नटी। आय अपने दुनू प्राणी लए खाना पीना बना के खा लै छलै आ हमरा खाना नहि दै छलै। एना करबाक चाही? एना किनो नहि करबाक चाही। अरे जते माता पिताके अहाँ खुशी राखबै ओते अहूँ सब आनन्दीसँ रहबै। ताहि दुआरे जेहन गलती हमर पुतोहु केलक ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब।